गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। की हाल चाल अइ? अपने सब महादेव बाबाके बराती चलबै, हुनकर विवाह हुअऽवला छनि। भरि माघ रहै छनि हुनके दिन, माघ आओर महादेव, महादेवके दिन छनि भरि माघ। आओर माघके बाद फागुनमे जे छनि से हुनकर विवाह छनि। ऋतु बसन्त जे चलि अबै छनि तऽ विवाह छनि। तऽ हुनकर विवाहमे की की करब, कोना कोना करब, से अपने सबके शिवरात्रिके विधि दऽ रहल छी जे कोना कोना करब। ई शिवरातिमे कते लोक जे छै से निराहारे व्रत करैए, आहार कोनो नहि लेलक, जल नहि लेलक, एकदम निराहार व्रत, किछो नहि लेलक, नहि जल नहि फल, किछु नहि। आओर चारि पहरमे चारि टा पूजा कयलक। ओ पूजा केना होइ छै? तऽ 10 बजे रातिसँ पूजा, 10 बजेमे एकटा पूजा भेल, एकटा 12 बजे रातिमे भेल, एकटा 2 बजेमे भेल, एकटा 4 बजेमे भेल। चारि पहरमे चारि टा पूजा होइ छै। किया होइ छनि पूजा? तऽ विवाह जे ककरो होइ छै तऽ भरि राति लोक जगै छै कि नहि जगै छै? जे जगै छै से पूरा विवाह देखै छै, जे नहि जगै छै से विवाह नहि देखै छै। तऽ जे जगबै शिवजीके विवाहमे, माता पार्वतीके विवाहमे, ओ तऽ भरि राति हुनकर विवाह देखबै आ हुनकर पुण्य फल भेटत अहाँके। पूजा जे लोक करै छै तऽ एहि शिवरातिके बहुत महत्व छै। शिवजीके विवाह छनि, देवोके देव महादेव। तऽ जे जागि कऽ हिनकर पूजा करैए, जागरण कऽ कऽ, भजन कऽ कऽ, कीर्तन कऽ कऽ जगैए, हुनका बहुत पुण्य फल छै। सहस्र गाय दान कयलाके फल भेटै छै। कोनो अन्ते नहि छै जे कतेक फल भेटैए। जागरण अहाँ नहियो पूजा करब तऽ राति भरि भजन करू, कीर्तन करू आ जागरण कऽ कऽ रहू। जागरण जे करै तकर बहुत महत्व छै। शिवरातिके रातिके जागरणके बहुत महत्व छै। कतेक लोक ई व्रत करैए तऽ दिन भरि पाबनि करैए, रातिमे फलाहार कऽ कऽ प्रात भेने खाइ छथि। कतेक लोक चतुर्दशी जे करैए, शिवराति चतुर्दशी, तऽ दिन भरि अपन सहल आ रातिमे अपन तरुआ तरकारी बोरि लऽ कऽ पारन कयलक। तरुआ तरकारी सब बना बना कऽ लोक खयलक, रङ्ग रङ्गके चीज बना कऽ खयलक। कथी लए? तऽ शिवजीके विवाह छनि तऽ विवाहमे बराती बनि कऽ खाही लए अयलहुँ हँ, तऽ रङ्ग बिरङ्गके चीज लोक बना कऽ खेलक। कतेक लोक जे निराहार करैए से 4 बजे तक पूजा कयलक, फेर नहेलक सोनेलक, ब्राह्मण भोजन करेलक, तखन अपने खेलक। तऽ हिनकर जे पूजा जे छनि से लोकके जहाँ जहाँ जेना जेना मोन होइ छनि तेना तेना लोक करैए। फूल बेलपत्र हिनका भाङ्ग धथूर दूध सभसँ पूजा होइए। सभसँ प्रसन्न होइ छथिन महादेव जलसँ। जलसँ महादेव बड्ड प्रसन्न होइ छथिन। जतेक अहाँके दूधसँ प्रसन्न नहि हेता ततेक ई जलसँ प्रसन्न होइ छथिन। तऽ जल हिनका तऽ चढ़ेबे करू, नहि चाह किछु अइ तऽ एक लोटा जल जरूर चढ़ा लिअ। जल चढ़ेबे करू आ हिनकर गीत जरूर गाउ। भजनसँ जतेक चीजमे कोनो चीजमे प्रसन्न नहि होइ छथिन, नहि पूजामे, नहि पाठमे, जतेक नहि जापमे, जतेक भजनमे ई प्रसन्न होइ छथिन। भजन जे करबनि, हिनकर गीत जे गायब, तऽ महादेव बड्ड प्रसन्न होइ छथिन। आ ओहि दिन हुनकर विवाह रहतनि तऽ गीत किया नहि करब? एम्हर जे बेटीके विवाह करै छी तऽ गीत गबै छी कि नहि गबै छी? तहिना हुनकर विवाह रहतनि तऽ गीत तऽ गेबे करू आ गीत सुनबे करू। गीत दोसरोके सुनाउ, अपनो गाउ, नाचि कऽ गाबि कऽ हुनका विवाहके मनोरञ्जन लिअ। हृदयसँ शान्तिसँ हृदय मनमे एकदमसँ बसा कऽ महादेवके, माता पार्वतीके विवाहके के गीत गाउ, महेशवाणी गाउ, नचारी गाउ, गीत गाउ, विवाह दानके गाउ। जिनकर गीत गाबऽके अइ तिनकर गीत गाउ। ई नियम नहि छनि जे कोनो महादेवेके गीत हेतनि। मातोके गीत गाबि सकै छी, हुनकर भजनो भगवानके गाबि सकै छी, भगवानोके गीत गाबि सकै छी। तऽ ई शिवराति जे अइ से बहुत पुण्य आत्मा लोक करैए। ई व्रत अपनो सब करू, सबगोटा करू। सुनै छी तऽ जरूर करू। दीप जराउ हुनका रातिमे। जे चारि पहर जे पूजा होइ छै तऽ दीप जरबे करै छनि। 24 घण्टा दीप जरिते रहै छै, दीप नहि मिझाइ छै। कथी लए? अन्हारमे तऽ विवाह नहि हेतनि, तऽ दीप तऽ जरेबे करू। दीप जे अहाँ भगवान लए जे जरायब तऽ 24 घण्टा जरा लेब तऽ ओहो हैत। अखण्ड ज्योति जे कहै छै से अखण्ड ज्योति शिवरात्रिके जरा लेब तऽ अहाँके जागलेके फल भेटत। ओना जागऽके तऽ बाते किछु आओर छै। जागऽके बहुत महत्व छै एहिमे, तऽ जगबे करू आ नीक जकाँ व्रत करू। आ चतुर्दशी जे करथिन से बैर लऽ कऽ पारन कऽ कऽ सीमके तरकारी खेथिन, अपन तरुआ पकौड़ी जे मोन हेतनि से खेथिन, से बनेथिन। आ प्रातो भेने जे अहाँ अथी करब, की कहै छै, पारन, तऽ बैरेसँ पारन हैत। सीमके तरकारी, सीमके जे छै तरकारी जरूर बनायब, सीमके सब्जी जरूर बनायब। आ तखन महादेवके पूजा करब नीकसँ मन क्रम वचनसँ महादेवके पूजा करब महादेव अहाँके सभ चीज देता मन क्रम वचनसँ भोले बाबा कहै छथिन दै छथिन तऽ छप्पर फाड़ि कऽ दै छथिन तऽ भोले बाबाके पूजा करब एहि चतुर्दशी करब ई पूछै छै अहाँ जे जायब ऊपर तऽ अहाँके पूछत तऽ अहाँ शिवके व्रत कयने रहब तऽ अहाँके कैलाशपर वास देत कैलाश नगरीमे माता शक्ति स्वरूपाके पासमे भोला बाबाके पासमे अहाँके वास भेटत ई शिवरात्रिके व्रत जरूर करू नहि किछु करब तऽ चतुर्दशी जरूर कऽ लेब तऽ एहि वीडियोमे इएह छलऽ अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब लाइक करब कहऽके नहि बिसरब जय मिथिला जय माताजी।